सॉरी सासू माँ आ सॉरी बलम जी, नहीं नहीं, सॉरी एक्स बलम जी, बुझल? हाँ। जेहने हमरा उठा के लेने छलिया बंदूक के नोक पर, तेहने हम भाग गेली अर्जुन बॉयफ्रेंड के ल के। आ हमरा खोजे के कोशिश अहाँ सब नहीं करब। हम जे रहब तैया बहुते खुश रहब। भगलो भगलो। अरे हमरा कथी कहै छा? विश्वास करै छला, करै छलियै अर्जुन दोस्त? ओकर मौसी के बेटा न रहलू गे माय। नहीं नहीं, ओकरा मौसी के बेटा छलियै। तू सब की जाने गेल? छोरा मौसी कहै के छलै तोकर बेटा गप हम छलियै। विश्वास नहीं कर छलै। केहन गुंडी नहीं निकललै, केहन उर्री ढर्री निकललै के माय गे। अरे, घर से कथी कथी लगाल? देखी ने कथी सब लगेल हम। केना हमरा छोड़ के भाग गेली हो? कितने विश्वास रह गया। की भेला? सही कहना हमें कि धर्म तिजोरी तिजोरी सब खुलले, हमर डौआ जलै, डौआ नहीं आएगा। ढौआ नहीं आओ। 2 लाख रुपया लगे न चले, ब्याज भैया डुबा देना चले। भेल दोस्त? अब हम कहै आदमी है ना, हम तो ढवा करे सब तो गायब होबे करतो। हम नहीं सोचना चलिए, तो नसीबे फूटल हो, एकोटा बहु नहीं ठीक है हो गया। नसीब नहीं फूटल माय गे, नसीब नहीं फूटल। हमर पाप बेसी क देली हम, बुझली? वे बेसी पाप तो डिरियाई हो, वे उहे- पाप डिरियाई हो। उहे पाप हमरा खेहार रहली माय। मतार के कॉल से निकल तैसा कते मती से जो क्या के रखना चली उठा हुआ। बेजाय कहले धर्मो रक्षे रक्षित। हम बार बार नारी के चक्कर में हम पड़ के बर्बाद हो गए। चलो चलो, खो दे छी कते कथी कथी आई बात बेटी है? हमरा ढौआ दऽ देत कम से कम। अब कहाँ जेबे? चल ना। अब कहाँ जेबे? चलो, खो दे छी ढौआ हमर। अब भागल आदमी मिलतो तोरा माय, पागल आदमी मिलतो। ओकर ओकर भाय के कहबै जे हमर ढौआ लए के भागि गेलै उ पुरनका अपन लवर संगे आ कहै छलै तो दोस्त अहाँ ठीक कहि। मौसी के बेटा जी। टेंशन नहीं ले दोस्त, हम अहाँ के कही रहे थे लेकिन नहीं बाव विश्वास करे, नहीं अहाँ विश्वास करे रहे। ना दोस्त, आप टेंशन न लो, अब न लो टेंशन। अब टेंशन कर जीवन भर टेंशन न लेब। अब अहाँ देख लेबै, अब अहाँ देख लेबै हम की की बन जेबै आब। बाबूजी अब सुन तो दुनिया- बाप के दांती पर दांती लगती है। दुनिया पागलो कहते न तैयो कोई परवाह नहीं। अब जे हम गलती कैली ओहिके प्रायश्चित करबै, आब प्रायश्चित करबै। चलो चलो, ढौआ चल, खो कनी दै देखी। छी कतऽ। रुकू नहीं आई, एक बैठू ना, थाकि गेल छी। हे, अखिन त गाँवो नहीं टपलिया। हे, 2 मिनट बैठू ना, हम थाकि गेल छी बहुते। आइए, आ कथी सब ओते ले लिए जेते टाइम लगा देलिए घरे? हे, बैठू ना तऽ कहै छी हम। बैठू। हे, 2 लाख रुपया ले लिए आ अथी कथी कहै, हमर साउस के जेवर छलै, गहना सा हमर छलै, हम पूरा लऽ के चलि एलियै। सब लऽ के चलि एलियै? हाँ। आ 2 लाख रुपैयो? हाँ। ए तऽ हम कथी कहै छियै? कहू ना। जब एते पैसा छिते हब ना तऽ कैला हम अपन घरे जायब? बेकार में खोजे चलि एतै तऽ ऐसे निमन शहरे चलै छी दुनू प्राणी आ वही रूम लऽ के रहब। हाँ, ये ठीके कहै छी, चलू ना तऽ। आ जब मामला सॉल्व भऽ जेतै तब हमरा घरे चलि आयब। हाँ, ये ठीके कहै छी, शहरे में रहब दुनू कोई। हाँ, उठू उठू, चल चलू। अभी थकानो नहीं मिटाइले, बैठू ना के कतऽ तोरी चलब। के थकान दूर करे के चलते पकड़ा जाए। चलू ना, थकान दूर करिया। देखै छी पाइयो घरमे नहि है। कथी कहै छै, तकै छै धान के धानो गेलै, नोरत के पगुओ गेल। कथी करबै कतऽ आब? खोजिए? अरे, कम से कम भेटतियै तऽ समझा बुझा के घरे तऽ लैतियै। कथी आब भेटे वाला बुझाइल तोरा? कथी ये ने सुन है। आँय? बम बम पी तामस में कतऽ निकलल नहीं निकलल से नहीं जान। ये ने सुन, देखिन कोना गेलो, कुछो कह नहीं ले। हम देखै छियौ। कथी करिए? हम ही सब मूर्ख चलिए, बुल्ला के बात पतिया लेना रह दिए तो कम से कम हटबो टटबो ते कर दिए। दिने देखार होकर कह चले मौसी का बेटा छिए आ बॉयफ्रेंड होबै छले। नहीं सोचना चले कि आन गेले कथी लिखना है भगवान हमरा सबके नसीब में। जाइ छी घरे, कथी कथी लेलकै आरो देखै छियै। बाबा, कहो न कुछो कुछो। कोनो गीत उत नहीं सुनैते? गीत सुनाते कि कोनो कहानी तहानी कह बाबा। कथी कहियो कि देखो, कहै छियो सामाजिक बात। आदमी कैला जाइ छै खाड़ीमे? खाड़ीके मतलब है तोरा विदेश। आदमी कैला जाइ छै खाड़ीमे? जब ओ फँसि जाइ छै कोनो नारीके साड़ीमे। जाहि दिन कोनो नारी बियाह कऽ के घर अबै छै ओहि दिन से छौड़ा सब मन खोलि के बाबा बाबा करे लगै छै आ उहे साड़ी वाला बाबा 1 से 2 बरिस में सारा हवा फिस। ताहि लेल कहै छियौ कि ओहि साड़ी वाला बाबा के न एहि दाढ़ी वाला बाबा के चक्कर में पड़, जे भक्ति भजन में लीन रहबा, बाबा मन क्रम वचन ध्यान जो लावे, हाँ। सब पर राम तपस्वी राजा। अपना मन के अपना ध्यान के काबू में रहो। बाबा अहाँ सबसे कोनो बात छुपल न यो की बाबा। कर्म क लेली हम एही समय में। हमर बात पहिने एगो बुझ। कहू। हमरा ई मोगिया हवा वाला ये स्टाइल केना छुटतै से हमरा कनि गुण हमरा कनि सब देखा। दिन से बाबा जेकर जे आदत भऽ गेल रहतै से ओकर एक रात में छूटि जैतै। जय भगवान। देख तोरा तोहर तोहर जे जीवन हो न हाँ अही में बीत, अही में बीत। मान ला तोरा पास मौगियाहवा के गुण हो, हो कि ना? हाँ है की। तो वो गुण के दे छै? वो गुण तो भगवान ईश्वर दे के पठबै छै ना। हाँ तब जब वो गुण तोरा ईश्वर देले हो तो वही के विरुद्ध में तू कैला जाय छै? वही गुण के पॉलिश करा, वही गुण में निखार लाबा। आइ हो बाबा, हमर घर वाली छोड़ छोड़ के भागि जाइए, कहलिए बियाह करिए कि नहीं करिए से कह। हमर अनुभव कथी पूछी छा तू? हमर अनुभव तो देखिए रहल छा। हमरा मन भेल तो बाबाजी बनि गेल। अब तोरा मन करै छौ तो ओना एगो आरो कऽ के देखा, टिकै छै तऽ टिकै छै आ न टिकै छै तऽ अपना लए अबित रहिहा। आइ हो बाबा, तो नहीं बियाह करबह? ना, आब हम बियाह न करबो। आब जिंदगी में बाबा आब जीवन में न बियाह करबो, बियाहे के नाम नहीं लेती। सन्यासी बनि गेलियो। आब जब एक बेरी सन्यासी बनि गेलियो तऽ बनि गेलियो। आब बाबा एगो बात और कहै छी, ई बनतारा वाली के घर वाला कहिया गेलै, कहिया कत अब बदर खसुआ अंडे मरि गेलै। ए नहीं हो मरल बच्चा, तोहर घर वाला नहीं हो मरल। उ की भऽ गेल है कि उ तऽ विदेश में हो न, तऽ उ एगो नारी के चक्कर में पड़ि गेल, बुझली? आ नारी के चक्कर में पड़ि के तोहर सुधि बुद्धि ओकरा माथा में से निकलि गेलै। कथी करी ताहि के लेके तोरा फोनो तोन कनि कमे करित हो। बहुते दिन भऽ गेलै बात करला, अभी तो नहीं कोई फोन करी। नहीं करै छै तऽ नहीं करै छै, कथी भऽ गेलै? उ अपना ला नहीं करै छै, लेकिन हम तोरा एतने कहबो कि उ न करै छै फोन न तऽ ओकर सुरता बिसरि जा, बुझला? ओकरा आबे के होती घरे न तऽ ओकरो याद पड़तै गाँव के तऽ अयबे करतै। ताले तक तू भक्ति भजन करा, माया जाल से बाहर आबा। जेना हम चलि एली, मोह माया भ्रम सबके त्याग देली। हे बाबा, हे कोनो दोहा उठाबा कोनो बढ़िया। अच्छा तोरा सबके तऽ होइत होत। तोरा सबके कहला तऽ एगो दोहा याद आ गेल। होत कह। कि नागन बैठी राह में बिरहन पहुँची आए, नागन डर गई आप से के बिरहन डस ना जाए। कैला कि नागन के नथ में बसे दंते बसे भुजंग, आ बीछ के पोछी बसे बिरहन के सब अंग। देखी तऽ तोरा सबके सुनय में बढ़िया लगी हो। यदो यदो बाबा। हमरा दोस्त के दिल पर भी की बीत रहल छै। ए, कोन दोस्त? केकर दोस्त? कोन ए दोस्त हो तोहर? दोस्त, माय खोजी हवा घरे, आ ई कोन वेशभूषा बना लेली अहाँ? सबसे पहले तऽ आब अहाँके दोस्त हम रहि न गेली। हे बाबा, एहि दुनिया में, एहि दुनिया में सब अकेले आयल है, अकेले जते। जे रहला अपना सबके नाटक करे के लिखल कुछ दिन धरती पर, आ हमर कुछ दिन और लिखल है तऽ करबै ओहि हिसाब से नाटक। उ दोस्ती बिसरि गेलियै? दोस्ती बिसरि तऽ न जबो, लेकिन दोस्त न मानबो। आब हम तो अब हम प्योर सन्यासी हो गेली, माया जाल से बाहर चलि एली। दोस्त के बुझाई मती उती से नहीं गेलै। जाइ छी माय के बोला के लाबा। कह कह बाबा कह। एक तम बारी भोरी आ दूसरे पिया गइलन रे छोरी, बड़ नीक होइत। किया रे सखिया रे चौथा बिरह से दहिया मातलिए राम, अरे सखिया रे चौथा बिरग से देहिया मातलिए राम। जय जय हो प्रभु। माय के कथी अंगना में बैठ के कन से एनिया ना, कथी भेलै रे? एनिया ना। कतौ बम बम कतौ। ये जुलुम भ गेलु गे माय, कथि कहियो? कथि भेल? कुछो कहल के बम गे my गे। कुछो नहीं, बड़का भारी बात हो गेलु। या नहीं यानी हम देखा दिस तोरा हम। दोसर उठवा ना बाबा, दोसर उठावा। नाम हरि का जप ले बंदे, या ना फिर या है। पीछे पछताएगा। नाम हरि का जप ले बंदे। प्रणाम माता श्री। तोरी वाली काकी रखी। अरे बम बम कथि करना छी तू रे? आय हे माता, कथि करना जा? कथी भेल अपने के जे एते त्राही माम में पड़ल छी अपने? अरे बेटा, ई कोन वेशभूषा बना लेन छै, की दाढ़ी दाढ़ी रंग लेन छै से कह दो तू। माता, अरे बेटा रे, के कर बेटा एहि दुनिया में, के कर हे माय से बात कह। आँय? एक दिन हम अकेले आयल छी, एक दिन हम अकेले चलि जायब एहि दुनिया से। अरे तू तू मतर के नहीं चिन्है छा? आँय? माय छै तऽ प्रणाम करै छी। तू हमरा जे कैली से हम पैली, ओही के सजाय भोगि रहल छी माय। आब हमरा ऐसे बाहर न निकाल, हमरा अही में रहते, हमरा भक्तिये भजन में आब निमन लगै छै माय। रे बेटा रे, हम कुछ ई सब छोड़ बुझले, अखनियो कुछो नहीं बिक रहल छै। हम तोरा की कहै छै, फेरो बियाह कऽ देबो। बाउ गेल छौ ने कमाइ लए, उ 2 लाख लऽ कऽ भगलै, सोना लऽ कऽ भगलै, ओहि से हम माया मारि लै छी। माय, कहै छै लोक के एक बेर ठेस लगै छै तऽ बुद्धि बढ़ै छै। हमरा तऽ 4-4 बेर ठेस लागि गेल माय, तऽ आब हम फेनो जा उहे ठेस लगाबे पंचमा में। हे, एके बेर लास्ट बेर कहै छी बुझले ना, ओकरा वचन दिया सोचा नहीं होगा क्या परिणाम, सोच समझ कर कीजिए रे जीवन में सब काम। सीख हम बीते घटना से, उसी घटना का ये क्रम है। बुझला माय, हमरा छोड़ दे, अकेले रह दे वन में हमरा। कह दिलो ना कर दियो ना। सुन ना, नहीं कुछो भेल छै बुझले, हम बाप के फोन करै छी, तू चिंता नहीं कर। रे माय, बाबा, आब एक बेर सन्यासी कहि बनबी तऽ देलियौ। केना होतै? आब एक बेर कहि देलियौ माय कि आब हम पूर्ण जीवन सन्यासे में बितबो, तऽ कहि देलियौ। आब हम आध्यात्मिक ज्ञान सबके प्राप्ति करबो। आब कनी दिन में हिमाचल चलि जाउ माय तपस्या करे, घुरि के न आउ। आ तोरा बेटे चाही ना पुतहुए चाही, हमरा तऽ या हौ तोहर मानस पुत्र, एकरे बियाह करा दिहे आ सब संपत्ति उम्पत्ति सब एकरे दे दिहे। हमरा कोई लोभ मोह न माय, आब एकरे बेटा बना लिहे बुझले, आ एकरे बियाह करा के पुतहु से घरे रहिहे माय। एहन बात नहीं, बात में कहलो एहन बात बाजे। रे बौआ, नहीं बात नहीं। रे माय के ले जाही घरे, न त कनित कनित यहाँ से हमरो मन तोड़ देत। ले जो माय के घरे। चल तू आखिरी घरे। बेर तऽ दोस्त कहि दू, दोस्त दोस्त ले जो माय के। आखिरी प्रणाम तोरा सब गोरा के भैया। चल ओना नहीं बोल बुझला। जाय छी माय। रे सिया राम मैं सब जग जाना। काकी चुप न केला कोनी छियै काकी, चुप न ये जे लिखल छै चुप से न माय। भऽ गेलै, नहि कानू। हमर बेटा हमरा से दूर चल गेल, बनरा संगनिया के घर में ला हे काकी। लेलकै। अब चुप, अब बम बम के उहे लिखल छलै तऽ कथी हो? आँय, 4-4 गो बेचारा बियाह करलकै, एको गो नहि टिकलै, मजबूरी में उ सन्यास भऽ गेलै ना। ठीक है कहलो, जते लोग गलत करे है ना, सब पाप के प्रायश्चित ये धरती पर करे पड़े है। हमर बेटा पहले जे ई बात बुझना रही दिए तो ओकरा ई दिन नहीं देखे पड़ दिए। होते काकी, जाओ घरे जाओ। चल नहीं कान काकी, माय। ये जोरे छोरा, नहीं ला कानू, जा। चुप। ए बेटा, अब तो ही हमर वंश का गाड़ी पर है बुझले कि नहीं? हाँ, माय, तू चल। हमरा से दूर चलेगा। जो ला जा।